सहकारी ठगी प्रकरण में राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने के बृहस्पति दिन 54 लाख रुपया धरौटी में छोड़ के चितवन जिला अदालत आदेश दिलकै। चितवन ई चारिम जिला छलै जतऽसँ हुनका सहकारी ठगी प्रकरण में धरौटी में छोड़ के आदेश भेटलै। बुध दिनसँ जे थुनचेक बहस शुरू भेल रहै ओ समाप्त नहि भेलाके बादमे रवि लामिछानेके हिरासतमे जाय पड़ल रहनि। ओहिके ठीक प्रात भने बृहस्पति दिन चितवन जिला अदालतमे 54 लाख रुपैआ धरौटी बुझा कऽ हुनका छोड़ऽके आदेश देलकै, जाहिके बाद ओ 54 लाख रुपैआके धरौटी बुझा कऽ रिहा भेलखिन बृहस्पति दिन। ओना ई चारिम जिला छलियै जे ओ धरौटी बुझा कऽ रिहा भऽ चुकल छथिन। ई चारिम जिलाके मिला कऽ जे जोड़बै कुल धरौटी जे ओ अखन तक बुझेने छथिन ओ छै 2 करोड़ 79 लाख रुपैआ। जखन कि ओ गृह मंत्री जे भेल रहथिन रवि लामिछाने तो ओ संपत्ति विवरणमे कुल 1,10,000 रुपैआ अपन बैंक बैलेंस देखेने रहथिन, तऽ भक्तपुरमे 1 रोपनी 1 आना पैतृक संपत्ति देखौने रहथिन। अब कते गोटे सोचि रहल छथिन जे जै व्यक्तिके 1,10,000 रुपैआ बैंक बैलेंस मात्रे छै आ जकरा 1 रोपनी 1 आना जमीन मात्रे छै ओ व्यक्ति धरौटी में 2 करोड़ 79 लाख रुपया कोना कऽ बुझलकै, जखन कि कहल जाय तऽ ओ अखन धरि 2 करोड़ 79 लाख रुपया के धरौटी बुझा कऽ रवि लामिछाने रिहा सेहो भऽ चुकल छथिन। ओना सदन में सेहो रवि लामिछाने के सरकार परेशान कऽ रहल, जानि बुझि कऽ जिला जिला दौड़ा रहल से आरोप लागि रहल छै। ई जे सहकारी ठगी प्रकरण के लऽ कऽ जे सबसँ पहिने हुनका जे धरौटी में बुझाबऽ के श्रृंखला शुरू भेलै ओ रहै पोखरा में जाकऽ। पोखरा में कास्की जिला अदालत में ओ पूस 25 गते 60 लाख रुपया धरौटी बुझा कऽ ओ रिहा भेल रहथिन। ओहिके बाद जे देखल जाय तऽ रूपन्देही के सुप्रीम सहकारी में माघ 3 गते ओ 1 करोड़ रुपया बुझा कऽ धरौटी में रिहा भेलखिन। तहिना माघ 24 गते चितवन जिला अदालत हुनका 54 लाख रुपया बुझा कऽ धरौटी में छोड़ऽ के आदेश देने रहै। ओना ई जे धरौटी रकम जे बुझलखिन ओ ओहिके लेल हिनका सहयोग केने छै प्रभु बैंक। प्रभु बैंक जमानी में रहि कऽ बैंक गारंटी रहि कऽ हुनका धरौटी बुझाबऽ में सहयोग केने छै। ई जानकारी के लेल कहि दी, नहीं तऽ कतेक गोटे के इहो सवाल भऽ सकै छै जे जे व्यक्ति के 1,10,000 रुपया मात्रे संपत्ति छै ओ व्यक्ति केना कऽ 2 करोड़ 79 लाख रुपया धरौटी बुझा सकैया। ओना ओहि बाहेको हिनका रवि लामिछाने लग संपत्ति छनि, मुदा हुनका नाम पर नहि, हुनकर कनिया निकिता के नाम पर संपत्ति सब छै। ओ संपत्ति सबके ओ दहेज स्वरूप प्राप्त भेल से जनौने छथिन संपत्ति विवरण में। मुदा हुनकर जे असली संपत्ति कहबै तऽ ग्लोबल आईएमई बैंक में 5,000 रुपैआ आ नेपाल बैंक लिमिटेड में 1,05,000 रुपैआ ओ मात्रे बैंक बैलेंस देखेने छथिन आ संगे पैतृक संपत्ति भक्तपुर में 1 रोपनी 1 आना जमीन के संपत्ति देखेने छथिन। सर्वोच्च अदालत कहै छै जे दोसर कोनो पक्ष के धरौटी बुझाबऽ लेल केओ जे गारंटी बैसै छै ओहिके निश्चितता के लेल जे गारंटी जमानी बैसै छै ओकरा बैंक गारंटी कहल जाइ छै। ओहिमे प्रभु बैंक हिनका सहयोग केने छै। नेपाल राष्ट्र बैंक के कानून अनुसार नेपाल राष्ट्र बैंक जकरा क वर्ग के मान्यता देने छै ओ बैंक मात्रे बैंक गारंटी बैस सकैया। तऽ प्रभु बैंक नेपाल के क वर्ग के बैंक छै आ ओ रवि लामिछाने के बैंक गारंटी रहि कऽ धरौटी बुझाबऽ में सहयोग करैत आबि रहल छै।